ओही कातिक मासमे सँझुका अर्घ पड़लै। तऽ सँझुका पड़लै ने, तऽ एगो साउस एगो पुतोहु रहथि ओहि गाममे। सासु पुतोहु छथि ने। साउस की कयलथि, ऊखिके खेत बहुत कयने रहथि, बहुत कयने, आ बड्ड भीतरसँ अथी रहथि, गुरछी एकदम, जे हम ककरो किछु नहि ओ दै छै। तऽ ऊखि लगा देने रहथि, कुसियार लगा लेलथि खेतमे। तऽ सँझुका दिन की कहलथि कि भोरे अङ्गना घर, आङ्गन घर, आ पुतोहुके ओतेक नहि बुझैत, आङ्गन घर सब नीप पोति लेलक। कहलकै कि से ए कनिआँ, आइ से हम छठिके सँझुका अर्घके सबचीज पकबै नचबै छी, अहाँ जाकऽ जाउ ओन्ने खेतपर, कुसियार जे हैत ने से सँझुका अर्घ छै, लोकसब सब तोड़ि लेत, जाकऽ जाउ ओहिठाम अहाँ। तऽ कहलकै नहि, जाउथ ने माँ, इहे जाउथ। तऽ नहि, हम ओरियाबै छी, हम छठिके सामान ओरियाबै छी, अर्घ तर्घ बनाबै छी, अहाँ जाउ, ककरो नहि देब, ओहिठाम बैसल रहब आड़िपर आ देखैत रहब। पुतोहु रहनि कि सीधा, अपन सभके सब रहै स्वभाव नीक रहनि हुनका, भगवान सब चीज दै। तऽ जाइत नहि तऽ सब कोइ जाइ, तऽ सब कुसियार काटि काटि कऽ, काटि काटि कऽ की करथि जे जे जानि तकरा देने जानि, देने जानि। अपन छठि रहै, खरना अथी रहै, सँझुका अर्घ रहै, तऽ देने जानि, देने जानि, बहुत दैत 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 ओ छठि साधु रहै, छठि पर, छठि परमेश्वरी रहै, तऽ ओ साधुके बेच कऽ रहै कोनो ठाम छिपल कुसियारमे। जब सभके दैत ओ देखलथि कि जे कोन एहन औरत छै जे ई अपन कुसियार लुटा रहै छै, की छै अगर बहुत नीक जाइ छी, हमहूँ माँगब जे हमरा देती के नहि देती। जब खेतसँ आधा खेत उपटि गेलनि तऽ साधु अयलनि छठि परमेश्वरी, कहलखिन ये बच्ची, ये बच्ची, ये बच्ची, हमरा ऊखिके जरूरत, कुसियारके जरूरत अछि, से हमरो दिअ। तऽ कतेक लेब? तऽ हम बेसी नहि लेब, एगो लगा लेब, से हमरा दू चारि गो अर्घ अछि, ओहिमे देबै। तऽ ओ अपन खूब बढ़िआँ हुनका स्वागत केलखिन, बैसऽ उठऽ सब देलखिन। तऽ ओ की केलखिन, कुसियार जे रहनि से काटि कऽ ब्राह्मणके दऽ देलखिन, आ ओहि नहि साधुके दऽ देलखिन, आ ओ बैसि गेलथि। साधुके दऽ कऽ बैसि गेलथि। तऽ ओहिठाम जा कऽ बैसू बैसू कहलकै, कनिआँ आउ आउ, बैसू बैसू, से अहाँ तऽ बहुत पुण्य प्रतापसँ आइ सभचीज कयलहुँ हँ, बहुत धर्म उठेलहुँ हँ, बहुत सामान देलहुँ हँ लोकके, से अहाँ माँगू हमरासँ, की माँगू? तऽ कहलकै हम किए माँगू साधु बाबा, हम गोर लगै छियै, हमरा सब चीज हइ, हमरा धनो हइ, पुत सब चीज हइ, हमरा पूतो हइ, धनो हइ, सब चीज हइ, हमरा नहि कमी हइ, साधु बाबा, हम गोर लगै छी, किछु नहि। तऽ नहि नहि, माँगू ने, माँगू ने, जे माँगू ने खुशीसँ देब हम अहाँके। तऽ कथी हम नहि माँगू, हमरा देखी सब चीज हइ भरल पूरल, हम कथी माँगू? तऽ बड़ जिद केलखिन, बहुत हट केलखिन। तऽ कहलखिन अच्छा, अहाँके मन हइ ने, तऽ नहि, अहाँ उज्जर लेब कि पियर? नहि, अहाँके अगर अहाँके तऽ अहाँके जे इच्छा होइए से दिअ। तऽ ओ कहलकै हमर इच्छा अइ, आइ तऽ लोक उज्जरो पहिरै छै, पीरो रहै छै, तऽ अहाँ उज्जर लेब कि पियर? तऽ कहलकै जे हम पियर लेब। ओहि सा पुतोहुके कहलक कि कनिआँके सौँसे देह ओ साधु जे रहै छठि परमेश्वरी से सब कलर गहना गुड़िया ऊपरसँ नीचाँ धऽ कऽ छाड़ि देलथि हुनका, एकदम बड़ सुन्दर बना देलखिन रूपके रानी। आब साँझ भऽ गेलनि, सासु तकनि रास्ता जे एखन तक नहि अयलनि हँ, एखन तक नहि अयलनि हँ। जब साँझ पड़ि गेलै, छठि परमेश्वरी ओहिठामसँ चलि गेलखिन, तऽ इहो अपन एहिठामसँ चलि गेलथि। आब आङ्गनमे अयलथि तऽ हुनकर सासु बड्ड बेइज्जत केलखिन कनिआँके, बड्ड बेइज्जत केलखिन। तू कहाँ गेल छलै हँ? कतऽ हटले हँ? कतऽ भटले हँ? तोरा के देलकौ हँ? तू ककरासँ माँगले हँ? आ ई कल जोड़ने कनिआँ ठाढ़ भेल आङ्गनमे जे हम किछु नहि मङ्गलियै, हम ककरोसँ नहि मङ्गलियै, की कहले जे तोरा एना भेटलौ हँ? कह हमरा की भेलौ हँ? तखन ओ अपन सत्य जे रहै से कहि देलक जे एना एना अहाँ पठेने छलहुँ हँ, हम गेलहुँ हँ खेतपर, कुसियार जे कोइ मङ्गलक तकरा हम देलियै, बादमे एगो साधु अयलथि हँ, ओहि साधुके हम देलियै ने, ओ साधु हमरा अपने मने ई आशीर्वाद हमरा देलनि हँ। तऽ बाप रे, बहुत ही कयले तऽ जो ने, अच्छा तोरा तऽ पियर देलकौ ने, आ हमहूँ जाइ छी, की कहबै ई की कहलक कि आ आब अगिला अथीमे अहाँके भिनसरका अर्घके कथा सुनाबै छी।